कहै है लोग सब कि एगो माय बाप 10 गो बाल बच्चा के पोस पाल सके है, लेकिन 10 गो बाल बच्चा मिल के एगो माय बाप के देखभाल नहीं कर सके है। से हाल हमरा घर में छै। हमरा 2 गो भाय और 2 गो भौजाई है, आ से दुनू भाय भौजाई मिल के हमर बाबू के ऊ दशा केने, ऊ दशा केने कि कुछ कह लगने। हमर बाबू फोन पर क क कन कन के हमरा कहे कि दाई देखी एहन तरह के दिन छै, एहन तरह के रात छै, आ बाप के दुख देते ककरो त केना देखल जेते। भले बेटी छी शादी ब्याह क सासुर गेलिए, लेकिन माय बाप के दुख जे कोई देते त बर्दाश्त नहीं ना होता है। ताई दुआरे कहले जाय छियै जाय, आ दुनू के समझेबे बुझेबे प्यार से। अगर प्यार से मान ले त ठीक है, आ नहीं प्यार से मानते तो हमरा दोसर तरीका आबै छै, लेकिन पहले जाय छियै प्यार से समझा के देखबै, आ नहीं जब बुझले ना तो दुनू के तेरहो नतीजा नहीं लगा देला तो हम अपना बाप के बेटी नहीं। केहन पुतोह सब भऽ गेल से नहि जानि। आय बुझक बथानी पर से एते आवाज देलियै सुनलक नहि। कनिया ये बड़की कनिया ये मोबाइले देखब। आय मोबाइले छाड़ा सब कोन लोलना दऽ देलकै एकरा सबके जे लोलना में लागल रहै छै। आय एक रति बुढ़वा के बात कहनी नहि सुनै छै। आय ये कखनी से आवाज दऽ रहल छलहुँ, एक साँस से आवाज दै छलहुँ, कोनो भूजा भकर दैतहुँ खैतहुँ हम, आ से यहाँ सब सुनै नहि छलहुँ। आय कहलहुँ छोड़ू छोड़ू भूजा भकर, हमरा खाइए ला दऽ दिअ, सबेर सकाल खाइए ला दऽ दिअ, हम सुति रहब सबेरे सकाल। लाउ ने ये, उठू ना ये, ये बड़की कनिया। कथी के चिल्लानी वाला बीमारी धऽ लेलकै हिनका, देखो ना रे छोटी बहू। कहलहुँ खाइ ला दिअ न, खाइ ला दिअ न। आँय सुनाइ नहि दैया। है एक सप्ताह से तऽ हमरे में खाइ छथिन। आँय आब तऽ हमर पारी खत्म भऽ गेलन, जाके छोटकी के कहथिन गा ना। आँय बुझक ई कोन पारापारी कऽ लेने या ई सब से नहि जानि। आँय कोन पारापारी कऽ लेने या, एक सप्ताह बड़की खिएतै, एक सप्ताह छोटकी खिएतै। आँय बुझक तऽ केहन ई सब भऽ गेल। ये जायब कि नहि जायब? आँय हमरा माथा नहि खाथिन, कहि दै छियन हमर पारी खत्म भऽ गेलन। आब छोटकी के कहथिन के खाना देतन निकाल के, हम सीरियल देखै छी, छोटी बहू देखे देथिन करबा से। ठीक छै ठीक छै, सीरियल हे देखू, हम छोटकी पुतोह बनि जाइ छी। छोटकी कनिया की करै छ? तरकारी कटै छ? नहि देखै नहि छथिन जे हम तरकारी काटै छी, जे आन्हर भऽ गेल छथिन। आँय खाइ लए नहि बनल? आँय खाइ लए नहि बनल? कहलिया दिन को हा बसिया खोसिया तऽ लाबा, सबेर सकाल खा के अपन सुति रहब। तखनी से आवाज दै छलियै बथानी पर एक साँस से कहै छलियै भूजा भाकर कनि भूजि के लाबा खा लै छी, से नहि सुन सब सुनलक। अब लाबा हम सबेर सकाल खा के हमरा एगो काम नहि छै जे हम सुनैत रहबै जे के हमरा हाक दै छै आ के नहि दै छै। हाँ ओ हमरा नहि है जरूरी केकरो देखै के, हम अपन काम काज में रहै छै लागल। आँय हिनका कथी है, दूरा पर बैठल रहै छथिन ठुसकी मार के, एगो काम ना काज, आ खाय ला कनिया कनिया कथी है? आँय कमा के धऽ गेल छथिन से। आँय आय हे तू सब जे एना बजै छ, आँय जिंदगी भरि तक कमा खटा के देबे केलियऽ। आँय जब तक शरीर में बुत्ता छेल तब तक ठेला घीच के खेती पथारी कऽ कऽ देबे केलियऽ, एते सम्पैता रहि जाइत देलियऽ। आँय आब बूढ़ भेलहुँ, शरीर गिरल, आब कतऽ जइया हम कमाइ लए? अब तऽ अपने बीमार रहै छी शरीर लागि के। हिनका से बूढ़ बूढ़ बुढ़वा सबके देखै छियै काम काज करे जाइ छै, आ हिनका जे भरि दिन दूरा पर ठुसकुइया लगेने रहै छथिन, कनिया ये भुजा दे जाउ ना, तऽ चाय दे जाउ ना, तऽ रोटी बना के दे जाउ ना, भात बना के जेना हमसब नौकरनी छियै तेनाहिते तेनाहिते चौबीसो घंटा बुलबैत रहै छथिन। ये आँय? ये ये ई सब बात कहनी छोड़ू, हमरा खाय लए दिअ दिअ। अबे बड़की नंग गेलियै, बड़की कहलकै हमर पारी खत्म भऽ गेल, आब छोटकी से जाउ मांगो। तो कथी के पारी? आँय पिछला बेर हम खियाल छलियै 8-9 दिन तऽ उ नहि खियतै एमरी। आँय कथी है पारा पारी, पारा पारी लगन तऽ पारा पारी लेखन लगतै। आँय के 7 दिन खिया दे तऽ भऽ गेलै, हमरा घरे खाना पीना नहि दे जाथिन, ओकरा से मांगि के खोइथिन। अब ये मुंह उठा के छोटकी के घरे पड़ल है मारतू ने खजाना, ओहिमे से निकाल निकाल के हिनका खिया देते। तऽ की विचार है, की विचार है? बुढ़बा भूखे रहे? आय बुढ़बा भूखे रहे? आय या सब मन सहाय या अहाँ सबके बुढ़बा मरि जाए भूखे प्यासे? आय जाइथिन कि नहीं तापर से, जाइथिन कि नहीं तापर से, निकलते निकलते ना तापर से जाते, ओकरा मांग चागा खैथिन जाथिन न निकाले कथी है? आय जब कुत्ता जकाँ अहाँ सब दूध काटि के भगबै छी ना। कुत्ता जकाँ ने बड़की लगाबै छी तऽ छोटकी लग जाइए, छोटकी लगाबै छी तऽ बड़की लग जाइए। नहि तऽ आरती नहि दिअ। उतारतन हिनका की करतन? आरती उतारतन, आरती उतारतन। आय जब एक बार ते कहि देलकन कि नहीं खाना देतन त कुत्ता नाहित किया हुलकै छथिन? आय जब हमर पारी खत्म भ गेल त बड़की कहां से खिलेतन? आय बड़की के कमा के दऽ देले छथिन, बड़की के से कमा के हमरे दऽ। कमा के दे देने है सबटा धन दौलत, हमरे दे देते यार। ई बुढ़वा उठा त हेबे करे दुरंगा। ई त एक नंबर के चमचा ही मिरचाइया है। कहे नहीं है, है निकलती निकलती। ठीक छै। निकलती ठीक निकलती। छै, ठीक छै। बुढ़वा बुढ़ौरा सबसे आब अथी भऽ गेलै ने, बूढ़ भेलै, आब दूर भेलै ने। ठीक छै, अहाँ सब खाय लए नहि देब तऽ नहि दिअ। जाइ छी हम बतारिया पर, भूखे प्यासे सुतब, की करब? हाय रे कलयुग, केहन कलयुग जमाना चलि एलै से नहि जाय। केहन कलयुग की एतै? जेहन आइ काल्हि के मौगी बनैतै तेहन एतै बाबू। केहन समय एलै। गोर लगै छियै। निके रहता बाबू। तू ओतऽ बेटी। बाबू, कहने किया छ तू? अब हमरा जिंदगी में कन्ना ये रह गेलो गे दाय, तू कोना कोना के लाय गे? अब हम नहीं जीवो। बढ़िया केला तू केहन चलि बात एला। करे छ ओइ दुनिया छोड़ के? जितना जिंदगी तू हमर मुंह देख ले गे। बाबू, केहन बात करे छ? हमरा सबके छोड़ के पहले मैच चल गेला। तू जेहन बात कर त हम सब केकरा धऽ के रहबै, आँय? गे की करू गे, की करू? अब मरू नहीं तऽ की करू? अब मरे के सिवा कुछ नहीं रहल हमरा जिंदगी में गे। बाबू, आखिर की भेल? किया ते कने छ? किया कन कन के हमरा फोन केला? कथी कहै भौजिया सब, कथी कहै ह, आँय? गे कथी कहत, ततेक दुख नहि दैया दुनू मगिया, ततेक दुख नहि दैया। की कहियो तोरा, सब बात तऽ कहबे केलियो तोरा फोन पर। हाय हो, अते धन संपत्ति तोरे एड़जल, तोरे सब कुछ आ तोरे खनाई पिनाई के सब कुछ के दिक्कत, आय तोरे दिक्कत। तू घबरा नहीं बाबू, हम चल लेलिए ना, तू घबरा नहीं कनिको। जाके देखै छी दुनू के कि की करे छै आ की करना छै दुनू के। तू रह एते, जाके हम पूछै छी कि आखिर तोरा एते दशा किया करे छ। गे दाई, पहले प्यारे से समझबे, अगर मांगल के त ठीक है, नहीं तो देखो कहीं की करबे हम। हाँ। किया कानै छक बाबू? कखन एली दाई? तोरा त गोर लगा के मन नहीं करे। हाँ, कखन एली कथी? आय हो हे बाबू, तोरा ला बोझ भगल। हाँ, बोझ भगल है। तोर कन्या के दुख कैला दे है, बड़की भौजी के दुख कैला दे है के हमर बाबू के? आय हमरा किया बोझ भऽ जायत हैं? आइ तक बाबूके हम कोनो बात कहलियै हन? आबै छै तम्हर काम कऽ के तऽ तखन मानदान करै रे छियै। बौआ, तू नहि कहै छै कोनो बात, लेकिन तोहर भोगिया सब जे हो उ सब तऽ हमरा दुख तकलीफ दैया। अरे क्या बेच रे, आय हमरा मारैया पीटैया तोरा खाय कहत। खातिर आय। घर के खुट्टा बाबू छ और एकरे देखभाल करे में अति अथी हा, आय अति। तू आइ तक हमरा बतेलऽ बाबू कोनो बात, परिवार एना करैया एना करैया? कए दिन हम पूछै चुप रे मगिया, चुप चुप। मुंह पोछे छ हमरा सामने? हाँ, निमन बने छ? हाँ, सब जाने छिय। अगर तू जे सही रहता है ना तो हमर बाबू के ई दशा होइबे नहीं करतै। बाबू, प्रसादी खा ले। हमरा की देबै खा प्रसाद? ले, खा ले बाबू। की देबै? हमरा मालिक एतऽ ने मूड़न छलै ने तऽ उएह प्रसादी देलकै। ले खा ले, खा ले, खा ले। हमरा की दै छै ले दाइ, तू प्रसादी? लऽ ले। आय। हो, हमरा नहीं चाहिए मिठाई, हमरा नहीं खाए के या। तू बस हमर बाबू के नीक से ख्याल रख। आइ तू मिठाई खिया देबै, काल्हि बहु से मारि खुएबै। आय। हम तोरे कहै छै मारे तारे ले, हम की करिए से कह? हमरो से बढ़िया छै हमर कन्या, तऽ की करिए हम? तू भैया से बतिया, हम देखै छी दुनू के से देखै छी हम। जा। तू इएह बात हमरा तू पहिले कहने रही तऽ तैसन एहन बहू के राखि हम की करतियै? ऐसन भगा नहि किया हम दितियै? तोरा की कहियो हैं? आरो एते दुख तकलीफ दैया, तू नहि देखैत रहै छै? आय। हम केना नहि देखै छियै, मगर तू कहै नहि छलह, हम केना बुझबै? हम भरि दिन तऽ नहि रहै छियै घर पर। कोई बात नहीं बौआ, कोई बात नहीं। हमर बेटी एलै ने, गेलहुँ समझाबै लए तोरा करिया सबके। अगर समझलकै तऽ ठीक छै आ नहि समझलक तऽ बौआ, हम अपन बेटीके साथे बेटिए ससुरारि चलि जायब, ओतहि रहब, अपन चैनसँ रहब। भौजी। हाँ दाई, दाई, की समाचार है? ठीक है। हमर समाचार छोड़ू, ही बता कि हमर बाबू अहाँ सबके लागे कते बोझ भऽ गेल हँ? जा कहिया बोझ भेलै अपना सब ले नहीं कहाँ कहियो बोझ भेलै है हाँ ये जब अहाँ सबके खातिर हमर बाबू बोझ नहीं य त कैला बेचारा बुढ़ारी में कौन है गई मैं कैला ओकरा खाए पिए ला नहीं दै छियै गे के कहलकै के जलमलवा डाही के कहलकै के जलमल देखो कहलकै हमरा सामने फटर फटर नहीं बाजू हमरा सब पता है कि अहाँ दुनू केहन छी और की की करै छियै ताहि दुआरे कहै छी जतबे पूछै छी ओतबे जवाब दू ऐसे फालतू बोलली तऽ हमरा से बुरा कहबो नहि करत आय अहाँके तऽ पते यऽ कते अहाँके बाबू के हमसब मानै छी तऽ। जखन जे कहै कनिया पानि गरम करू फटाक से पानि गरम कऽ के दियाबै हँ। छियै कहते कनिया घी में रोटी बना के दिया फटाक से बना के दियाबै छियै जखनी जे कहै पनीर खाय के मन करै है तऽ चारि चारि पैकेट पनीर बना के दियाबै छियै बुझै छोटकी हो जेतै कोनो चीज के बाबू के दिक्कत नहीं छै बाबू जखन कहै छै तखन मुंह से खाली खसबैत दे रहे छै हमसब फटाक से दौड़ के लेके चलि सही में? हाँ हाँ सही में ससुर के अखन तक हमर बाबू खाना किया नहीं खेने किया ये भूखले है माय गे माय पुछलियै रे ना अखन आयल छलै तऽ पुछलियै कि बाबूजी सही कथी में? खैथिन कहलियै बाबूजी कथी तऽ खैथिन कहलकै कनिया भूख नहि यऽ हाँ, हमरा नहि नहि खेलखिन हम कहै छी हमर बाबू के भूख है जाओ जल्दी से खाना लऽ कऽ हमर बाबू के दियौ खाना खैथिन हाँ अखन ते हम बाबूजी के खाना निकाल के दियाबै छियै बथानी पर कोनो दिक्कत नहि कोनो दिक्कत नहि अहाँ हमर मुँह की ताकै छी हमर मुँह से कुछ गिरी नहीं जे अहाँ अहाँ नाके उजरी लगेबै जाकऽ सुसुम पानी कऽ कऽ दियौ बाबू के खांसी होइ छी ए, ठीक छै हम आबै छी कनि गाँव घुरने हाँ, केहन भऽ गेलै हमरा अबिते मातर गिरगिट जकाँ रंग बदलि लेलकै अखने करै छियै अखने करै छियै आँय आओर इएह जे हमरा पड़ोसमे करतै तऽ कते नीक रहतै कते नीक ई बुढ़बा बुढ़ौरा बेटी के फोन कऽ के बजैलक हँ, ताकि एकर बेटी आबै आ हमरा दुनू दियादनी पर शोषण दमन करे हाँ अखन ते ई बुढ़बा बुढ़ौरा के हम मजा चिखाबै छी ई खाना में मिरचाई के बुकनी धऽ दै छी ताकि खाइते बुढ़बा बुढ़ौरा के हगबास धऽ ले हाँ अखन ते हम पता चलाबै छी हाँ ई जे खाना खैतै तऽ अपने आप जब छेड़बाई धरतै ना तब पता चलतै बुढ़बा के एहन कने पानी गरम कऽ के पियबै एहन कने पानी गरम कऽ के पियबै कि आदते छुटि जेतै कि गरम पानी लाबऽ ने पियबै पूरा मुँह में के खाल बाल निकल के बाहर चलि जेतै हँ गरम पानी कहाँ दिन पिए बारा बुढ़ा चलाक है आ बेटी के फोन कऽ के बोला के दो हमरा पुतोह सब खाना न दे आन तऽ बेटी पंचायती करे ला आले यार तऽ अपना तर ले जाके बाप के अपना तर बना के खियाते नहीं एक गटन खाना लेके आइए, एक गटन पानी लेके आइए, न करनी है यहाँ पर ले जा चो खोल पर बुढ़वा के मुंह में से नहीं निकाल देली तो हमरो नाम छतरपुर वाली हो। उठो के फोफी दाई के फोन कऽ के बजा लेलखिन आँय बुझथिन तऽ अरे कनियो जे पुतोह में होतै तऽ फोन कऽ देथिन बेटी के आ बेटी चलि आबै छनि तऽ करतौ? बुझबे करै छथिन केना की केना करतौ बजैत रहै है आय जब अहाँ सब नहीं देखब तऽ अपन बेटी के बजेलहुँ हन बेटी के बजेलहुँ अहाँ सब देब खाय लए तऽ ठीक छै नहि तऽ हम चलि जायब बेटिए के साथे कैला बेटी हिया देथिन पुतोह बेटा सब मरि गेल छन कहलियन कि जते खाय के मन छन तते खाथिन आइ दिन से खाना के दुख नहीं देबन हाँ बुझलखिन कहलियन फोफी दाई के कहि देथिन अपना सासुर चलि जेतै झूठो के किया रहतै हिया पर चलि कोनो हिनका जेतै। पुतोह सेवा नहीं चलि करै जेतै छै आइ भरि रहि दियौ काल्हि खुना चलि जेतै कहल कि आइए कथी न चलि जेतै नहि किया? अखन नहि जेतै हमर बेटी अखन नहि जेतै जाउ एहो लेकिन झूठो के ओकरो और दाइ करै छै। अखन गेलै हन गाँव घुमै लए हाँ। सहेली सबके अंगना गेलै अच्छा ठीक छै खातू खातू आबै है हमर बेटी हमरा ने कनि दुखनामा बतिया जाउ खा बुढ़बा बुढ़ौरा खा ई खाना खाइते मात्र नहीं तोरा सुलवाई उखड़ गेलौ त तू फेर की कहबी हाँ खा खा करू कते करू कते बना लेलकै तरकारी से नहि जानि अरे बाप रे बा गर्मी फेंक देलक दुइए कर खेलू तऽ गर्मी फेंक देलक अरे बाप रे बा बाबू आओ खो बुढ़बा बुढ़ौरा खो अखन तक पदवासे निकललो है अखन आगे आगे देखी ना हगवास निकले के बाकी है बाप रे बाप रे बाप, जते खाना नहि खायब तते तऽ हमरा नुया बस्तरे भऽ जायत। आइ अरे बाप रे बाप, अरे बाप, कतऽ जाउ कतऽ जाउ? अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, पेट में लहर मारैया, पेट में लहर मारे। अरे अरे बाप रे बाप, तेते करू नहि, तेते करू नहि तरकारी बना देलकै। बुझक तऽ सुलबाइ उखाड़ि देत। अरे बाप रे बाप, कहाँ जाओ कहाँ जाओ पंछुआ करे? आय बुझक बुझक, आइ केहन हमर पुतौआ सब छै, एते करू कहूँ तरकारी बनेलकै। आय बुझक तऽ एते करू कहूँ तरकारी बनेलकै। बुझक एनामे तऽ नुया बस्तरे हमरा भऽ जायत। आय एको रत्ती बुझै नहि छै, मिठास खाना कहै छियै बनबै लए से नहि बनबैया। आय अरे बाप रे बाप, बाप रे, मर जायब मर जायब, एते करू खायब तऽ मर जायब। सुलवाइ जेना लागैया उखड़ि गेल। हँ, सुलवाइ उखड़ि गेल। बुढ़बा बुढ़ौरा कहीं के अखन सुलवाइये उखड़लो ह, अखन कुत्था निकले के बाकी छौ। अखन तऽ तोरा ऊपर जाय के समय आबि गेलौ। हैं? दूर जाओ छोटकी कहीं के, एना कहीं लोग अथी कैलक ह। खाना खा देली बाबूजी के? कहलिए कि बाबूजी खाना खा लेलखिन, पानि दिए ने, करू लगल होते बुढ़बा के, जब लेके जा रहल छी ने गरम गरम पानी कंठ छड़काबे ला। बाबूजी बाबूजी कहलन खा लेलखिन खाना? आ, ले ले पानी पी ले थोड़ा पी। बाप रे बाप, करू लागल छै। देखी ने कहल के छला दाइ की हमरा से सुसुम पानी कऽ के बाबू के देबे ला। लाओ। लेती लेती, हाँ पी ले। बच्चर खसुआ मोर की बोलन तन, पी पी। ओही बते त तू ओइ 10 दिन खाना पीना नहीं, पूरा कंठे झरक जतो, कंठे झरक जतो बच्चर खसुआ रे। बाबू बाबू, जा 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 बाबूजी, आर पी लेथिन। बुढ़ो मर के ना मर मर, ओहिले त खुला को त पानी दिलो जे मर जो ओही बते चिर जो पोजर खोज। हमरा तो जते लड़की के शादी भेलै सबके धिया पुता भऽ गेलै, बस हम ही बचल छियै। बाबू बाबू बाबू, की भेलो बाबू? हमरा किया करछ? आयो की भेलो? मोबाइल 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 मुँह पाकि गेला? मोबाइल कतऽ खाना रखल छै आ मुँह पाकि गेला? की बात भेला? गरम छलै खाना? खाना नहीं गरम छलै। तऽ कथी भेला? गरम पानि देलक के लहरा ले देलक। मोबाइल मोबाइल दिमाग के लोटा गरम छै, लोटा में पानि छल, गरम पानि देलका, मुँह पका देलका। तऽ गरम पानि केला पी लेल होगा? हाय, खाना में अते बुकनी, अते मिरचाई के बुकनी की कहै छै? खाना लगे यार तू घर ठीक से गेलो तेते पेट लहरा देलक करू ते देखने चले पेट लहर गेल, ओहि के लाके सलवाई उकड़ गेल। गरम पानि लगे आयल तऽ गरम ते देखने लहरल चल पूरा लोल जी सब पाइ के। बाबू अब तू कुछ नहीं बाजो, हाँ अब देखो कि एकरा दोनों के हम की करे छियै। लात के भूतना प्यार से नहीं माने वाली है, ये बात से कखनो नहीं मानते। दोनों के नहीं हम दाग देलो त फेर कथी ला। ये दियादनी बेटी के बदल के बुढ़वा हमर बेटी के हुकूमत चलत हमर पुतो सब डरे हमरा खाना बना के खेत पानी पहुंचाते। पता है हम खाना में मिर्चाई के बुकनी एक मुट्ठी धो देलिए, हाँ, कि ताकि बुढ़वा के सुनवाई उखड़ जाए आ भगवान के पास पहुंच जाए। बड़ा पेड़ है बुढ़वा। हमरा बारे में आटा पता है हम की कहलिए? की कहलिए? कहल के कि ए छटकी सुसुम पानी को के पप्पा के दो ना। हम की कहलिए पता है? पानी के खौला देलिए खूब नीक से आ तब बुढ़ा बुढ़ा के मुंह में देले, खाए बारू धरि गेले। नीक कहलिए दियादनी, नीक कहलिए, बड़ नीक काज कहलिए। हाथ में फट्ठा माथ मुरट्ठा देख है फट्ठा फट्ठा क्या बोलते सब चलते फट्ठा कोई धोती का बेटी से बाहर निकाल, बाहर निकाल, बाहर निकाल। तोरा सब के के लगला, के लगला तोरा सब के? कथी बुझलिए? बुढ़वा के बेटी ले कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं कहते। मार गया दिया दाई का मटकी तू। मार दे कपड़ा, भांग दिया, भांग दियो हम। हमने कुछ करबे, हमने कुछ करबे। की भेला दाइ गे? की भेला से एते सनकै? चुप रहो। देखी देखी, की भेला दाइ एते सनकै से? की या की बात छै? की भेलै? हाँ। आँय, ई तोहर बहू हाँ। खाना में मिरचाई के बुकनी एते मिला के बाबू के देलकै खाय ला। हाँ, वैसे बुढ़वा के पेट में हड़बड़ा देलकै, मुंह लहरै है। और ये ई मौगी, ई मौगी, ई मौगी लोल फाड़ दिया आ ई मौगी गरम पानी क के देलकै हमर बाबू के, लोल झरे गेल। हे भगवान, की सोचै छै से? गेटो क्या किया देली मिरचाई एते? आय, हम तोहर बात किया सुनब। देली तू? बीच से हट जा। एकरा सबके, एकरा सबके बहुते हम भारी की लगे। भेला बाबू? की भेला? किया करै? हम भारी लगे छियै, तू अपने साथे हमरा लऽ चल। सही बात हम नहीं कहै रहब एतऽ। भले तोहर दुनू बेटा कोनो काम के नहीं है, आहो तोहर बेटी जिंदा हाखनी हम तोरा जिंदगी भर रखबो, बैठा के खुबेबा, कोई चीज के दिक्कत नहीं होय देबो। लेकिन एकटा बात और, सारा जमीन जथा से एकरा दुनू प्राणी के एकरा आ दुनू प्राणी के ओकरा बेदखल कर। सारा हमर होते, सारा जमीन जथा हम लेबै और बापो के देखभाल करबै। गे दाई, गे दाई, ई की कहि रहल छै हमर नौना? सारा जमीन जथा ओ अपना नाम से करवा लेतै तऽ हम सब तऽ भिखार हो जेबै, रोड पर आ जेतै। या दियादनी, की कहै छै? आ ये दियादनी, सुनलियै की कहै अपन सबके नौना? सुनलिए है, अपन ननद कहै है कि जते जमीन जत्था है सबटा वो अपना नाम करवा लेते हैं, बुढ़वा के लो जेते वो अपना सासू। आ ये बुढ़वा के लेकर चलि जेतै, सबटा जमीन जत्था जे अपना नाम से कऽ लेत तऽ अपना सब की करबै? भीख मांगू रोड पर? कहली कि भीख मांगे के जरूरी नहीं है, चलू ना बुढ़वा के गोड़ पकड़े छी आ ननद जी के गोड़ पकड़े छी, आउ ना। बाबू, चल अपन कपड़ा ला। बाबूजी, हमरा सबके माफ कर देथिन, गलती भऽ ए गेलै। छोटकी ननद, हमरा सबसे गलती भऽ पेट गेल। छोड़ू हमर। बाबूजी, माफ कर देथिन ना, बहुते बड़ा गलती भऽ गेलै। कथी के माफी मांगे छियै? कथी के? जे ससुर के कल पलिए। अरे हमर बाबू के गलती बिहार छलै ना कि दूटा बेटा के जन्म देलकै? हैं, सोचल के बुढ़ापा के सहारा पुतहु हुआ देखभाल करत, लेकिन ई एहन पुतहु होइते कहियो कल्पनो नहि केने छलै कि डाकनी सनक पुतहु घर में बुझै जाइ छी छै दादी, दशा हमरा करत। सबसे गलती भऽ गेलै, आब की करबै? बच्चा आइये। के जांग पर हेक दे तऽ कि जांग काट के फेंक दे कि गंदा के साफ कऽ के फेर ओकरा अथी करे कि नहि, ताहि दुआरे गलती भऽ गेलै। कहलनि बाबूजी, ओ पानी जे हम सुसुम करै छलियै ने से बेसी खौल गेल छलै। नहि, ओ के अहीं सब कहियो। कहियो ना जान से, जान से खौले न चले ताकि बुढ़वा पिए आ कंठ जड़ जाए ओहि बुढ़वा के। बाबूजी, ताकि आगे दिन से हमरा नहीं कोनो बात कहे। बाबू, नहीं बाजा, बेसी नहीं बाजा, मुंह में छला फिर गेल। हाँ, यही सब देखियो, हमरो तो शादी ब्याह कर देले, कते नीक से सासुर में छी, आज तक कहियो कोनो कंप्लेन आयल होत आइ कि फफी दाइ सासुर में तरह के बात करे छै, सासुर ससुर के दुख दै छै, कोनो तरह के कोई भेला करे छै आज तक कहियो? अरे जेने हमर माता पिता तेने हमर बर के माता पिता। आय सही बात कहलिए दाई। हर जते लोग माता पिता के सेवा करे ओते मेवा मिले है। दाई। बाबूजी बाबूजी माफ कऽ माफ देथिन कऽ देथिन ना। अरे माने छियै कि हम इनका खाना में मिर्ची बुला देले छलियै, लेकिन की करथिन, गलती भऽ गेलै। ओ हाँ बाबूजी, हमहूँ पानी गरम कऽ के हिनका पिया देलियै, हमरा सबसे गलती हो गेलै, माफ कऽ माफ देथिन कऽ देथिन। बाबूजी। आइ जे हमरा सुलभाई उखड़ गेलै तऽ की अब जल्दी ठीक हेतै आइ? चलथिन, इलाज करा दै छियै। हाँ। चुप रहू। मुँह में छाला पड़ि गेलै तऽ की वापस कऽ सकै छियै यहाँ? चाची, डॉक्टर के कहि दै छी, अहाँ दुनू कान खोल के सुनू, अगर आइ तारीख के बाद, अखन के बाद हमरा बाबू के साथ कोनो एहन तरह के बात भेलै तो सीधा हम तीनों के अंदर तक करबे करब सलाखों के पीछे, और सोच सकै छी कि की की कर सकै छी हम। नहीं नहीं नहीं, ऐसा कोनो गलती नहीं करबै ना छोटकी। ना बाबूजी, जे कहती से खाना बाबू? पीना देबै। तोरा हम कहै छियै, ई नहीं सोचे कि हमर बेटी सासुर में त केना कुछ कहिए। जा कुछ करतै दुनू तो हमरा फोन कर के कहिए, हम तुरंत हम हाजिर रहब। तोरे बेटी छियै हम, तोरे बेटी। चलै छी, हमर बाबू के ख्याल रखो। कहली फोन रे, जाउ ना, खाना पीना बना दै छी। हमर बाबू के सेवा करू, वएह से हम खुश रहब। कहबो कि अहाँ रहि जाउ ने आइ भोर, काल्हि भोरे चलि जाउ। आ फेर ओतऽ हमर सासु ससुर के के देखतै? ओ खांसी के मास में हमर बाबू के आइ तक सही से सब्जी नहीं देलियै, हमरा खस्सी के मांस खियाबै छी। हमर बाबू के देखभाल करू, बस एतबे कहब। ठीक है दाइ। चलै छी, चलै छी बाबू। निक रहू। ख्याल रखियो अपन। ठीक बेटी, तू अपन ख्याल रखी। हाँ, तू खुशी रहबा तो हम ओरिया के रहिया तू ससुराल में। ठीक छै। कहलियनि बाबूजी नहीं कनथुन, गलती भेलै है, आइ दिन से एहन गलती नहीं देबन। चलथिन। जाओ। करथिन जाओ, जे केलहुँ से केलहुँ, बस एकेटा कहब कि आइ तारीख के बाद एहन गलती नहीं करब। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए, गाँव घर में एहन एहन पुतहु सब होइ छै, कलयुगी पुतहु, जे साउस ससुरके एहि तरहके दशा करैत रहै छै, जाहि तरहके हमर पुतहु सब हमरा केलक। लेकिन एना नहि करैके चाही, एना नहि करैके चाही। ताहि दुआरे ई अपना सबके हाथ जोड़िके कहै छी, जेहन गलती हमर पुतहु सब केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।